पहुँच गेलहुँ हेँ रहिका। आ देखियौ, आन दिन झोपड़वलामे कटबै छलहुँ हेँ, गाम देहातवलामे। ई रहिकोमे आब ए सी वाला खुजि गेलैए। देखै छियै, ए सी बड़का टा लिखल छै। तऽ हैया देखियौ, ई रहिका चौक पर छी, विद्यापति चौक पर। आइ कहबे केलहुँ, गोर लगलियै तऽ पाइ भेटल है, तऽ ए सी वलामे केश कटबैके छै। देखै छियै, शीशा तीसा लगेने छै, तऽ मॉल बना देने छथिन दुकानके। जहन से एलहुँ हँ खाली समयमे, जे कोइ भेटै नहि तऽ लाइन लगवा दै छथि भैया हमरा। ओना हम 1 घंटा पर घुमि कऽ एलहुँ। अहाँके मेन्यू कतऽ गेलियो? हैया देखियौ, होटलमे जेना मेन्यू नहि रहै। देखियौ, 50 रुपैआसँ लऽ कऽ 3000 तक। हाइएस्ट 3000 छै ने यौ? हँ, 3000 हुए। देखियौ, स्पेशल फेसियल, ई बियाह वाला लड़का सब लए हेतै। मतलब रातिमे शाहरुख खान भेटत, भोरमे राजपाल यादव। पूरा कहै छै, पूरा मेन्यू अहाँके एते टाके आ भोजन सबके रहैया होटलमे। तहिना ई लुक्खा काटवला केश सब सेहो बनवा सकै छी। हम तऽ एना नहि बनवायब, नहि हमरा पर नीक लागत आ घर पर लात खायब से अलग। कोहली, जडेजा जे बनैके, 50 रुपैआ, 100 रुपैआमे कोहली, जडेजा, धोनी सब बना देतै। ए सी भाइजी सब ठाम लिख देने छै ने? ए सी लोकल रहै ने छै, अहाँ बड़का बड़का ए सी सब ठाम लिख देने छियै। ए सी देखाओ दै छै लोकके। एसी छै तऽ एसी लिखल। हँ, नहि नहि, से तहिया तऽ चालुओ हइ ने, ताहि दुआरे हम देखा देलियै लोकके जे गामो घरमे आब ए सी लागऽ लगलैए। जे कस्टमरके डिमांड रहै से पूरा कऽ देलियै, सएह ने? गाँवे से ने शहर बनै छै। से तऽ छैहे। जेना जेना आगाँ बढ़तै, तेना तेना डेवलपमेंट हेतै। लेकिन हम पहिल बेर एहनमे एलहुँ हेँ। 500 रुपैआके गोर लगलियै तऽ भेटल एक रिश्तेदारमे, ताहि दुआरे। नहि तऽ हम 50 रुपैआवला आदमी छी। 30 रुपैआमे कटा लै छियै, 50 बेसिए कहि देलहुँ। देखियौ, एहिमे अहाँके महिला सब बेसी बुझि देबै शैम्पू तैम्पूवला, लड़का सबके कनि कम समझमे अबै छै। रङ्गे पोतैके पूरा सामान। अखनो भाईजी काजेमे लागल छथि। यहाँ एकटा बात कहू जे शहरके आदमी बेसिकली एतऽ एता, मतलब जे बाहरसँ गाम अबै छथिन, हमरो घरसँ लोकसब अबै छथि, तऽ कियाकि बाहरके लोकसब ए सी तेसी तकै छै। एम्हरका तऽ बुझिते छियै, जे भेट गेल तते कटवा लेलक। जएह हजमा घर पर आयल सएह टाइट। तऽ अहाँ लग मतलब सब तरहके, जाहि तरहके केश तेश कटबऽ चाहे, मुँह तू रंगबऽ चाहे, सबटा भऽ जेतै ने? एकदम भाई। अपनेके एड्रेस इएह कहलियै हम, रहिका विद्यापति चौक कहलियै, ठीके कहलियै? हाँ, रहिका विद्यापति। एयरपोर्ट, एयरपोर्ट। एयरपोर्ट ना, बोर्ड के हम लऽ लेल। Airport, men's AC parlour. Men's AC parlour. AC पर पूरा ध्यान देखियौ, कियाकि भाईजी लगेने छथिन, इम्हर कोइ नहि लगेने है। गाम घरमे एते इन्वेस्टमेंट नहि लोक कर, तऽ जहिया लगेने हेबै तहिया लोक सब कहने हैत, बेकार एते पैसा लगा रहल छै। ईमानदारी कहियौ। सब कहलक जे कतौ से लूट के एलहुँ हेँ बुझाय। से कहलक है? हमरो कहने रहै जे जिममे एते पाइ नहि लगाउ, बुड़ि जायत। लेकिन हालाँकि फायदे होइ छै, बुड़े नहि छै। कस्टमरके फैसिलिटी देबै तऽ आइ कनि भाइजियो सब बनाबी। कहबे केलहुँ, एक आदमीके गोर लगलियनि तऽ 500 रुपैआ देलथि, तऽ कहलियै कनि सैलून ए सी वला के हमहूँ आनन्द लग शुरू करू। भाइजी, अहाँ अपन काज लपटू सपटू जे अहाँ सबके होइए। चलू ने, लपटू ने, कोनो नहि, हमर हाथ निकलि जेतै अन्दर तऽ नहि। अहाँ लपटू ने, कोनो दिक्कत नहि छै। आदत आदत भऽ गेल छै कैमरा पकड़ैके। ई चुट्टा सब किया लगेलियै ये? बाल रहते अपन जगह पर। ई चुट्टा सब गाम घरमे नहि भेटैत रहै जल्दी, बाहरे से कसे नहि आबै चुट्टा सब। आ भाईजी, एगो सवाल हमरा मोनमे घुमैया जे बड आदमी जे सवाल। जाबेत काल रहै छै सैलूनमे, ताबेत काल होइत रहै छै जे वाह, बड़का हीरो भऽ गेलहुँ, सलमान खान हो तते काल। आ एक डेढ़ घंटाके बाद फेर मुँह पहिले सनके सड़ल, से किया? ओकर डबल कारण छै। एक तऽ ये लाइटिंग सिस्टम बहुत बढ़िया। लाइट अहाँ धऽ कऽ देने छी लगमगा कऽ। आ दोसर मे बाहर निकलला के बाद धूपा धूल पड़ले, ओहू से चेहरा खराब होइ तऽ कोनो जादू नहि छै एहिमे? छै। हमरा तऽ कोनो जादू बुझाइत रहैया। कोनो जादू नहि। आ जते काल रहै छै, लागे केहन, आ घर पर जेबै तऽ जा, एहन कटेने नहि रहियै। अहाँ एक से निकलियो, चारि चक्का में बैठ के घर जइयो, जेहने एतऽ देखै छलियै तेहने ओहि शीशा में देखबै, तेहने देखबै। चारि चक्का वाला लोक सब बुझि गेलियै ने, हम तऽ दू चक्का वाला छी। नटुआ सब जेना बना देलहुँ यौ। अभी देखैत रहियौ ने, नटुए बनलो है। नटुआ ठीके बना देलहुँ, चुरकी तुरकी बान्हि कऽ। बच्चा मे एनाहे बान्हि दिया घरमे। देखै छियै, मशीन, कैंची सबटा। ई मुँह देखै छियै? ई मुँहके हमहूँ स्क्रीन शॉट लेबै। एहन मुँह हमर, हमरा अपना होइए जे हमर मुँह खराब है, लेकिन एते खराब नहि बुझाइत रहैए। ई भाईजी, भनसिया सब वाला ड्रेस छै कि अथी वाला छै ड्रेस? केसे काटे वाला ड्रेस छै कि भनसिया वाला छै? केस काटऽ वाला छै। कंपनियो देखै छियै ने, छै लिखले। एते कथी लिखल छै? सेफ रहलै, 63 बाल नहि पड़लै। अहूँ सेफ, हमहूँ सेफ। मतलब एक तरहसँ भेल गन्दगीसँ बचाव कऽ कऽ चलैके, सएह ने? जे कस्टमरके गन्दगी नहि देखै छियै, टोटल ख्याल राखल जाइ छै, याद राखब। पाछामे खाली मुँह कान रंगैवला सब। ई पाउडर भाई केना दै छै? 100 रुपया 5 किलो? नहि, ई पाउडर 150 रुपैआमे, 160 रुपैआमे एगो डब्बा दै छै, 500। आधा किलो तहन अहाँ नीक लग। हँ यौ, गमकैतो अइ अहाँके। नहि तऽ ओहिमे तऽ हमरा बुझाइए जे रोड परका बालू नहि उठा कऽ से मारि दै छै। हम देखै छियै तते लगा देत आ लोक सब बड्ड खुश, हे पाउडर नहि लगेलक तऽ पाउडर तते लगा दै छै, किछु कहैके नहि। अखन आओर आड़ि धूर पड़तै ने दाढ़ीमे कि भऽ गेलै? हँ हँ। आड़ि धूर पड़तै ने? सएह। एतबे अहाँ कऽ देलियै तऽ हम बुझियौ 100 रुपैआ, 100 रुपैआ चलि लेब अहाँसँ ऊपर भऽ गेल। हमरा एते पोछ पाछ नहि करै छै, जेना जेना रगड़लक। ई रुइया तुइया लऽ कऽ पोछै लए ई महिला मंडली जेना अहाँ कऽ रहल छी। लकड़ी के अथी छै। कथी छै? स्पॉन्ज। लकड़ी के स्पंज छै ई? लकड़ी के स्पॉन्ज। देखै छियै, बियाहो दिन तऽ तैयार नहि भेल तऽ तैयार आबि चेहरा गेलहुँ। कते गंदा छलै। हँ, ई पूरा गन्दगी निकाललकै चेहरा के। कोन टाइप के होइ छै से बता दै छी। देखै छियै, आइ भाईजी जानकारियो दऽ रहल छथि कनि कनि। देखियौ, ई जे छै इएह चीज छै, ओ ई मैजिक छै। एकरा बना लेबै, ओ एकरा पानी में देबै, ओ भऽ जेतै। ओते मतलब ई लम्बा गोल भऽ जेतै? हँ। देख लियौ, एकरा एकरा अगर दै छियै तऽ ई गोल भऽ जाइ छै। पानी में दे देबै ने। पानिमे एकरा देखियौ ने कनि शेप है, देखियौ, ई लगैए फ्रेंच फ्राइज सनके से बर्गर सनके भऽ जायत। ई सब चीज भाईजी तऽ मतलब सब पर यूज करै छियै ऑलमोस्ट, जेहन कस्टमर तेहन इस्तेमाल भेल, सएह ने? लगभग सब पर होइ छै। सब पर होइ छै लगभग। मतलब देख रहल छियै, दिल्ली बम्बई वाला जे बड़का सैलून है, सबटा आनंद अहाँके आब गाममे भेट रहल। ई सब सबटा लॉकडाउन के दुआरे भऽ रहल है, नहि भाईजी? हँ। लॉकडाउन दुआरे ई सब गाममे मूव केला आओर गाममे अहाँ सबके एते फैसिलिटी फीचर भेट रहल। देखियौ, आब रुइया लऽ कऽ सेहो सफाइ भऽ रहल है। हमरा नहि बुझाइ जन्म जहियासँ लेने आब तहियासँ एते साफ सुथरामे हमर कारोबार कहियो भेल है। रुइया लऽ कऽ किया करै छियै? ई रुइया से जे है से दाढ़ी में जे पानी लगा रहल छै ने, अहाँके कपड़ा पर नहि गिरतै, आ जे भी ओहिमे डस्ट हेतै ओहो साफ भऽ जेतै। उंगली से जे लगबै छै से? पानी ओ कपड़ा पर गिरतै ने। ओ। डायरेक्ट हाथ के स्पर्श भऽ गेलै। ई अहाँके हाथ के स्पर्श नहि भेलै, मतलब मतलब पूरा हाइजीन मेंटेन कऽ रहल छियै, सएह ने? देख रहल छी कते ध्यान राखै छै। आइ तक हमरा बुझलो नहि रहै। हम तऽ धन्यवाद देबऽ चाहै छियै जिनका हम गोर लगलियै हन, पाइ देला हमरा, तही बहाने हम एतऽ एलहुँ, नहि दैते तऽ पाइ नहि अबितियै। कहाँ स्टेशन पर? कौन दीदी होता? अच्छा, ठीक है, ठीक। अपने सब भाईजी कतबो फेस वॉश लगै छै, एते साफ नहि होइ छै, से किया? अपना से पूरा जे ढंग के हाथ चलाबऽ के छै ने, से नहि होइ छै। नहि होइ छै। उंगली के खेल छै, मसाज होय, फेस वॉश होय। सब उंगली के खेल छै। हेलो। हाथ चलाबऽ के पड़ै। हमरा घर पर मम्मी चिन्हबो नहि करतै, बेसी मुँह सुन्दर भऽ जेतै तऽ भगा दे। नहि भऽ गेल। नहि भगायत। इएह तऽ करै छै महिला सब, धोखा दऽ दै छै। फाइनल टच छै भाईजी? फाइनल टच। आइ बुझलियै एते गोर छी हम यौ, बहुते जमाना पर बुझलियै जे गोरो छी। आह, ई तऽ छन छनेबो करत। हल्का। ई आफ्टर शेव लोशन छै ने, तऽ कनि हल्का सा। हँ, वएह। अच्छा, बरर तरर नहि भेल ओहि लए ने, दाना दाना नहि निकले? कोइ तरहके इन्फेक्शन नहि। भऽ गेलै हमर छुट्टी? हँ हँ, लगभग भऽ गेलै। लगभग। क्रीम उरीम लगेबै? नहि नहि, क्रीम त्रीम हम लगबैते नहि छी। एक दिन लगा लेब, दोसर दिन हम नहि। एक्चुअली हमरा ई सब आदत नहि है। कुल मिला कऽ देख सकै छियै, मुँह कानके चमका देला है। मतलब 1-1.5 घंटा ले हमरो हैत जे कनि सुन्दर छी। भोरे तऽ फेर सुति कऽ उठबै तऽ वएह हाल। आओर हिनकर जनरली अहाँके दोकान एखन खाली एहि दुआरे भेटत, लेकिन समय अहाँके देख सकै छियै, 8:30 रातिके भऽ रहल छै। नहि तऽ ई देखै छियै, एक, दू, तीन, चारि, सभटा फुल रहै छै। कएटा स्टाफ रहै छै भैया? तीनटा? तीनटा स्टाफ। तीनटा, अपना छोड़ि कऽ। ई छथि ओनर मेन। की नाम भेल अहाँके? नामो कहि दियौ हमरा तऽ। अजय कुमार ठाकुर। अजय कुमार ठाकुर। धन्यवाद अहाँके भाई, हमरा अहाँ बुझेलहुँ जे हम गोर छी, हमर मुँह नीक अइ। कनि काल भले 2-4 घंटा, लेकिन बुझबै तऽ मुँह नीक अइ हमर। बाँकी अहाँ सबके तऽ हम नीक लगिते छी। नहियो कहब तैयो हम अपन मोन राखै लए बुझै छी जे हमर मुँह नीक अइ। तऽ चलू तहन, आइ लए एतबे छलैए। एसी वाला सैलून अहाँ सबके देखेलहुँ। आन दिन 30 रुपैआवला। आ हिनका की पाइ देबनि से तऽ नहि कहब, से चुपचाप दऽ दै छियै, किएकि नहि, ओहो कहि सकै छी, कोनो दिक्कत नहि। कते पाइ दैके छै? मात्रे बाल दाढ़ी 100 रुपया। 100 रुपैआमे ठीके यौ भाइजी, 100 रुपैआ तऽ बेसिए काज अहाँ कऽ दै छियै। सबसे बड़ी बात छै कि ये सेफ्टी से काम होइ छै। सेफ्टीसँ काम होइ छै आ एसीमे काज होइ छै, सेहो कहियौ। गाम घरके लोकसभ अहाँके नहि तऽ कहत जे एते बिल अबै छै, ई अबै छै, ओ अबै छै, बहुत तरहके गप। बाल जे है से अहाँके 40, अथी 50। 50 रुपैआमे। बाल के। खाली बाल या दाढ़ी सेट करब तऽ 50 रुपैआ, दुनू करायब तऽ 100 रुपैआ। हाँ। हँ, एहिसँ ऊपर जेतै, 3000 तक अपना लग छै पैकेज। फेशियल मे। हँ, मतलब बियाह तियाह लए तैयार भऽ कऽ जाइ छै। फेशियल करऽ मे किट होइ छै। किट होइ छै। 2500 के किटे लगै छै। मतलब ओ भेल अहाँके जे बियाह तियाह करऽ कोइ गेला ताहिमे हाई फाईमे। हँ हँ हाई फाई। मतलब धोखा दै वला जे भेलै पूरा तैयारी, जे राति भरिमे लागत लड़का बड्ड स्मार्ट छै, भोरे भले ब्रांडेड ओना 700 से चालू होइ छै। से तऽ देखा ब्रांड के ऊपर। पूरा मेन्यू अहाँके हम देखा देलियै। होटल सबमे नहि रहैया पिज्जा, बर्गर, बिरयानी तिरयानी, ब्रांड तेहन लेबै ने। तेहन पाइ लागत। हँ, वएह ब्रांड सब अगर बाहर नहि, से तऽ अहाँ लग टोटल चीज सिस्टममे ऐसे बड़का अइ, सैतल तैतल अइ पूरा, से बहुत बढ़िआँ चीज छै। आइयो अहाँ सबके देखा दी, नहि तऽ कहबै कि जे बेसी पाइ दऽ देलियै। हैया लिअ 100 रुपैआ। आ हमरा बुझाइ जे भाइजीके आधा घंटा तऽ 45 मिनट लगलै ने कमसँ कम। भऽ गेल भैया। Rupees 100 received on phone pay.